देह में दम नहीं सुखलैया बढ़िया जगह जात ना। ई हमरा तो ना बुझाय, पीठी पर चढ़ जेती आ हम जेती तोड़ जेती हम। ओहि हाथ के कनी अथी कर न, काल्हि काम लगतै। काम लोगी। गे एन सुन बैठ। कथी? इहे मुका हो सब बदला सधाबक के। कहूँ मौगी करिकिया ओकरा घर से नहीं निकालने होतै तऽ ओकरा बढ़िया जकाँ थुरबै। हम तऽ कहै छी करी के ओकरा नहीं निकालब आ तीनों के निकाल के आ तब चिक्कन से ओकरा थुरब, अपना दुनू प्राणी नहीं ओकरा घर संपत्ति पर राज करब। हाँ तऽ करबै ने। हाँ तभी ओकरा से मौगी के कथी बुझाइ है, ओहि जे टोल समाज ओहने छोड़ि देत हैं। आ केहन जोरा बियाह कऽ लेने है, जकरा हाथ के जे केओ नहीं खाइ है तकरा से बियाह कऽ लेने है। कोई पिंगला काका में काम नहीं करे छलै। हाँ तऽ हम देखी नहीं छलियै से। बजे तक कथी बजै छी कथी? ले पानी एकरा लागा, केना रहऽ पानी। देने घर में? यास लागल पानी ला। माय माय गए। हाँ। कहाँ छै? कतऽ चलि गेल छलियै तू? काम भऽ गेल सभे, टेंशन नहीं ले, अब कोई नहीं कुछ कर सके है गांव के कोनो छोरा। कथी के लिए से? कथी के लिए से काल को पता चलतो नहीं। रे हमरा डर लगैया बुझली कि नहीं, काल्हि एतै सब कोई मिल के फेरो की कहै छै निकालतो अपना सबके। कोनो माई के लाल हमरा देह में टच नहीं कर सकैया। अब से तो तू ही जानबी कथी केली या नहीं केली, लेकिन हमर अखन तो मन घबराइया। रे बेटा हम कथी कहै छियौ, कनी दिन के लागी न कन्या के कतौ पठा दे बुझली, जब माहौल शांत भऽ जेतै तऽ लाय लाब। माय तू झूठे के टेंशन लेत रहे छै की कहै छियौ ने, कोई नहीं गांव के कुछ कर सकैया। रे केना नहीं टेंशन होते, लऽ दऽ के ई एकटा बेटा छै, तोरा जे कुछो भऽ जेतौ तऽ हमर कथी होते? माय शुभ शुभ बाजू न, नहीं किछो होते, एकर बेटा कहते तऽ है। माय तू बेसी नहीं सोच बुझली कि नहीं, चल घर में चल, यो चाय बना चल। चला ना। रौ डमरू। हाँ काका। एने सुन पहिले। कथी? बिना पूछले जे भी घर में उचित बात नहीं छी, उ निकाललकै कि नहीं निकाललकै से बात बुझऽ पड़तै ने। बुझऽ नहीं पड़तै तऽ? तऽ के जेबा एक आदमी? रुका बाबू हम जाइ छी, you गेलै you अबै छी हम। अच्छा जो जो जो, लेकिन तू सब बात नहीं बुझै छी, मान ले बिना पूछले सुझले ककरो दरवाजा पर जे लाठी फराठी लऽ कऽ जेबही तऽ काल्हि भने जवाबदेही भऽ सकै छै ने। आ ओ अपना मन से कहने रहो हम निकालि देबो, निकालि देलकै तऽ ठीक छै, आ नहीं निकालने हेतै तब तऽ बुझले बात छै। हौ काका। आँय? एगो बात कहियो। कह ना। भने नहीं अपना बेटा के पढ़ैली, नहीं तो वही सार जी का निकल जी, भले नाशा पानी खाई कम से कम दिल्ली तो चल गए कमाई। बढ़िया केलको, आ समय में तू दिमाग लगेला, नहीं तो यही सार देखा है पढ़ लिख के कहीं हम बड़का भ गेली। ए मार दे उ बात छोड़ा ना, काहे अभी तक कल है? आबो ने भई ओते धरफड़ा नहीं ना होई तो तब ने। कते उकतै ने छियै भुल्ला। उकताए के बात नहीं है, हाथ गोर फरफराया। अच्छा ठीक है गेल है देखो औतिन अब केना है नहीं है चल गेले की केना की काका? हां हां। आइए कथी दिमाग लगेने छी सब ते आराम से बैसल छियै। ये कथी दिमाग लगेने छी नहीं लगेने छी, अहाँ कले टेंशन होय है, अहाँ कुल भऽ के रहू ना। नहीं ये तैयो हमरा डर होइया। अहाँ के रुइयो भगन नहीं होत, कले टेंशन लै छियै? ये हमरा तऽ डर लागी होइया कि उ सब देखली धमकी दऽ के गेल है, हमरा दिया कहलक घर से निकालि दियल नहीं, आ हम अभी तक लोग घरे में छियै, ऑप्शन बुझि नहीं गेल होतै। है तेरे का हम तऽ माये जगह टेंशन लिअ लगै छै, के फ्री भऽ के रहू ना। है छोड़ू एगो बात कहू तऽ, अहाँ के हम कहली बियाह कैले तऽ बियाह केली कि नहीं केली अहाँ से बताउ तऽ? हाँ, उ तऽ अहाँ केलियै। तब? ए तऽ दुनू कोई हाँ ही करै छियै, तू रुक नु करनी, तोर पल भर के खुशी मत रे हो। हाँ उ तऽ सही बात है। एगो बात कह। कथी कहू? एहि खुशी पर हमरा बड़ मन करे। कथी? कचरी बना दू। ये कचरी खेबै? हाँ। अच्छा ठीक है हम अभी ते बना दै छी। ले बनाओ जाओ तऽ। हमरा दुनू के तऽ बुझाइ छौ एकरा तऽ डर पड़लै, दुनू अंगना में बैठ रहल छौ हाय करै छौ। चल नहीं देखेबे हाय। चलो ना काका, ई सर दुनू प्रेम लीला करियै, सब प्रेम लीला घुसारबै। रे ओकरा सबके हिम्मत देखी ना, हिम्मत एक दिन के टाइम लेलकै आ अभी तक घर में राखले छै। ई सब तरियो वाली कम नहीं छौ, कम? सबटा गिर के आल धल छै। चल तरियो वाली के थुरबै। हां चल, चलो ना, देखल जेतै चलो आइ। ना। रे बेटा। हां my. कथी ले तू अंगना में बैठल छै आइ, कोई देख लेतौ तऽ? चल जो ना हम कहि रहे बैठल छी ना। की बुझै छौ सब अपना मन के मर्दी? चला नहीं छोड़बै, नहीं छोड़बै, छोड़बै, छोड़बै। ए, की बुझै छी तू रे? तू कथी करे चाहै छ? कथी तू सब जमबै छ की? तू बेसी बुझै छी। हे पकड़, ए पकड़, पकड़ तोरा दूर निकल कल मुई बड़ रात के घर में। हम कत जातो? तू बड़ रात के बुझली, चल निकल निकल, कथि कर छी? बड़ बुझै छी तू, तू ठीक है? कथी भेलै? कथी कथी भेलै? कथी है ई सब? की बुझै छै भाई ई सब कर के की चाहै छै? आय तू सब कथी करऽ चाहै छी? आय केना ना करै छी? सर, जब एकरा एक दिन के टाइम देलकै समाज तऽ ई सब किया नहि निकाललकै? ई सब की करऽ चाहै छै? तू सब केना कहली घर से निकलल ले? आ देखियौ सर, ई छोट जाइत। चुप! छोट जाइत आ बड़का जाइत, अखनी तक छोट जाइत आ बड़का जाइत के बात के लऽ के चलऽ पड़े है? सर, साफ मूर्ख के मूर्खे रहि गेलै गांव के आदमी सब। है बड़का जाइत छी तू तऽ कतऽ लेबल लागल हो? देखा तऽ कथी लेबल हो? जाइत भाइत के लोक ओकरा घर से निकालै छी तू सब। जब ओकरा दुनू के मन मिल गेलै आ ओ विवाह कऽ लेलकै अपना पसंद से, तऽ तोरा सबके एहिमे की दिक्कत? जब ई बियाह केलकै, ओकरा घर के लोग के दिक्कत नहीं है के, तऽ तू सब के छी? ऊ कमा के खिएतै कि तू सब कमा के खिएबी ओकरा? नहीं सर, ई सब कमा के खिएते हमरा घरवाली के। हम सब कैला कमा के खिएबै सर? तब फेर एना कैले? एहि समाज में कथी समाज के ठेकेदार छी तू? आँय सर, देखियौ, सब दिन से चलि आयल जे परंपरा है ने, सो ओहि हिसाब से। परंपरा है तऽ कथी? जे परंपरा में गलत रहतै ओ परंपरा के तोड़ऽ पड़तै। आदमी आदमी में कहू भेदभाव करल जाय है? एकटा बात तू सबके सुनि ले कान खोलि कऽ, आइ दिनसँ एकरे संगे नहि, केकरो संगे गाँव में देख लियौ जातीय भेदभाव करैत आ जाति पाति के लऽ कऽ छुआछूत मानैत, तऽ सबके अंदर करबो, से बात ध्यान में राखि ले। जी। आ कहूँ धोखोसँ हमरा तक चलि गेलो ई बात कि फेरसँ एकरा दुनूके ओहि जातिके लऽ कऽ टॉर्चर करै छी, तऽ बात ठीक नहि होतौ। सबके अंदर कऽ कऽ आ तब जम्मे के बनिया जी का सेकैया लगतौ। जी। बुझि गेलही ने? जी जी, बुझि गेली, लेकिन सर भोज भोज खाइए पागल मूर्ख सब कहीं के, गवार सब कहीं के। अरे तऽ इएह प्लान छलो ये तोहर? हाँ के माँ, इहे प्लान छलै हम। ई तऽ हमरा काल्हि जाके कहलक कि एना एना हमरा ऊपर टॉर्चर कर रहल है। ए देखली, बड़ नीक केली, हमरा तऽ टेंशन। पढ़ेली माय, देखली फायदा की होय पढ़ा के? एकटा बात सुनू, अहूँ बेटा पढ़ल लिखल है आ जब अहूँके कहे जाति पाति के भेदभाव नहि करल है, तऽ कैला ओहि नजरसँ अहाँ देखै छियै? बुझलियै? सुनू एकटा बात, लिअ अखनी तऽ हम सबके पठा देलियै। ठीक। काल्हिके दिनमे कोनो किसिमके अगर टचर करे अहाँ दुनूके लऽ कऽ, खास कऽ के एकरा, तऽ अहाँ हमरा जानकारी करब। कहबे करब। नंबर दिया ना सर। काल्हि जे आयल रही तऽ नंबर तऽ हम देने रही ने? हाँ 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 तऽ वएह नंबर है। हाँ, वही नंबर पर कॉल करब। आ लिअ है, अहूँ नहि ओकरा भेदभाव करबै दोसरके बात सुनि कऽ। होतै सर, हम नहि करै छियै। ठीक है, तऽ लिअ, हम चलै छी। नाश्ता करू ना सर, चलू ना। नहि नहि नहि, भेल है, कचरी बनेने है। बरू अहाँ सब विवाह के पार्टी राखब जहिया तहिया हमरा इन्वाइट करब तऽ चलि आयब। अच्छा, नहीं कोनो बात, चलू। लिअ तऽ लिअ। देखली माय? हमरा बड़ डर लगै छलो रे, बना पुलिस के खबर कर देना छलियै, नहीं तऽ आइ घर से निकालि देतियो। चल। आ बाबू, आँय? उस साला तोरा सुन के अकेले बस नहीं चला दल भाई। गई तू चुप ना, ओकरा हम ओहिना छोड़ि देबै एते आसानी से? कथी चुप होता है? केकरो तो एक हाथ में हिला देलको सब के। बेटी, तू चिंता नहीं कर। हे गे, ऊपर लहा लिखला दिमाग लगल के ने, आब ओकरा हम देखै छी जे मूर्ख के दिमाग केहन होइ छै। तू तो सब दिन ओढ़ा से दिमाग लगबैत रह जा, लेकिन तोरा मुझे कुछ नहीं हो छो। हे गई, आइ तऽ ओ पुलिस के बजा लेलकै, ताहि दुआरे चुप छलियै। देखै छी आब ओकरा के के काम दै छै। जब भी करा, लेकिन ओकरा गांव में नहीं रह जाए, उ बुझलो नहीं? गाम में तऽ आब ओ रहबे नहि करतै। केना नहि रहतै से हम भाँज लगै।